हम न रहब सैया माटी के घर में, पक्का पिटवाई द बलम जी। हम न रहब सैया माटी के घर में, पक्का पिटवाई द बलम जी। अरे पक्का पिटवाई द बलम जी दिल्ली शहर में, पक्का पिटवाई द बलम जी दिल्ली शहर में, पक्का पिटवाई द बलम जी। दाय के दाय सपना छलै कि को बाबरी वाला बर आ कोठा वाला घर मिलती के, मुदा नसीब में लिखल छलै बंठा से आ ई टट्टी फड़की झाँझ के घर, फूस के घर। ई बंठा शरद हुआ जब भी तभी एता तभी तभी अनापे शनाप बजतो, खरी मारही पीटी के बात करतो। नीक बुद्धि नीक बात तऽ कभी तो मुंह से जरल मुंह से निकलै नहीं है कन। केहू के तल्ला बतल्ला बा मखनिए देहिना रे, बा मखनिए देहिना सखिया रे हो। सखी हमरा कुश के पलनिए देहिना सखिया रे हो। सखी मोरा उसके पलनिए देहिना। बौआ की भेलियै चाची? देखी कहाँ छलियै? खेलै छलियै। अरे बोलबै छलियै आबै के चाही ना। आ बंठा चच्चा कहाँ गेल? हे आदमी गेल है। कहाँ गेल? तऽ सरदुआ कतौ गांजा भांग पिएला चौक चौराहा जे तऽ बैठे घर के ओकरा काम नीक लागे है, ओकरा तऽ खराब लागे। बैठू ना। आ दादी कहाँ? दा बाबा वएह अथी वाला खेत में जे कोड़ाबै होतै, उएह सब करतै। घर पर तऽ केकरो ध्यान नहि दो। ई हरदी के देखियौ, आ एगो ई कते गो गाछ भेलै आ ई एके रत्ती के छै। ई छौड़ा जे डरबित ना, कम से कम पानि तानि एहिमे पटा के दितै तऽ ओ तऽ ठीक रहितै ने। हे हे हे, देखू ने, हे हमर ककर बकरी घुसल छै। ए के छी बकरी वाला? बकरी वाला ए के छै? कथी ले गाय पड़ै छियै? धोछिया सब गए हे गाय नहि चमड़ा पड़ियौ। के पेट में चलि जेतो बकरी के। हमरा हरदी हे में हे चक्कर बकरी घुसल हो गए धोछिया। देखो तो हमरा हरदी में जे है सब है बकरी के हुला देना के गए गए धोछिया गए आ गए चमड़ा के पेट में जा बकरी गए। ककर छै? बुढ़वा ई बकरी बकरी के वाला मारे ना। कथी सुनते जा, कथी ले गारि पड़ै छै? केकरो गारि पारि के अहाँके की फायदा है? है। हैं? हम अपने तब ला केने छी कि हम दोसरा ला केने छी? हरदी जे हम रोपने छी अपने ला ना है। केकरा बेटा के सैह के गारि तो गए धोछिया गए के चमड़ा के पेट में चल जेतो बकरी गए। बाप रे बाप, बजत बजत हमरा जे है काटि दै के चाही। माथा हमर टनटनाय लागल। आई बुढ़वा आय मारा ना, आय मारा ना। कथी ले गारि दै छियै केकरो? आयो भगा मारू देलियै ना। अखने, अखने भगा देलियै बकरी के, बुझलियै? आयो हँ छोड़ू ना, ई सब की काटे छी? एहि जंगल नहि देखै छियै, दुनिया के जंगल भऽ गेल छै। आयो छोड़ि दियौ ना। देखै छियै घर में जे है कन गैस खत्म भेल है, बुझलियै? हँ। कनिया जे है चूल्हे पर खाना बनायत। अच्छा। आ छौड़ा जे डेलबिटना है, हँ, डेढ़ फीट के तऽ हेबे है अपने। हँ। आ नहि बनतै खाना टाइम से तऽ फेर ओ मौगी के मारतै। चाय बना के पेट में बच्चा है, बुझलियै कि ना? है तऽ- छोड़ा बेर बेर मारे ओकरा मारे है, मारि बैठे है कन। तऽ ओकरा समझा बुझा ने दियौ जे कथी ले मारतै, मारि के की फायदा हेतै ओकरा। हे चलू ना घरे चलू। बकरी वाली सब तऽ एक तंग केने है। ई जंगल संगल के साफ कऽ दितियै कनि कनि बढ़िआँ रहितै। ई बकरी वाला जे बकरी चरा दै छै ओकरा कखनो आ देखियौ देखियौ जे हे उम्हरो हुलेने छै, उम्हरो हुलेने छै। ए कहाँ गेलो बकरी वाली? केकरा से बेटा के खा जेबै हे धोछिया। हे हे, गारि ने ने पारियौ, ये गारि बकरी पारि के- के चल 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 संगे चल। ई हमरा चल। हरदी अहाँ हमरा हरदम हरदी के गारि धंधा पारि देलक पर हरियौ। लोकके लागल रहै छै। देखो तऽ हमरा बेटा ला ई हरदी के खेत है कना ई। गैस लाबे गेली, गैसो नहीं मिलल आ गैसो खत्म है घर में, गैसो घर में खत्म है। अब जब भूख लागल है कन देखे छियै हमर कनिया खाना बनेलकै कि नहि बनेलकै ओहो देखे पड़तै। कामो धंधा करे के है कऽ देखे छियै। आ एहन नहि कि कहीं तामस पर हम कहीं मारि नहि बैठियै, हम अपने तंग भऽ गेली हन कऽ। आँय 2-3 दिन से भूखलो चलि जाइ छी काम पर, खाना नहि खाइ छी, 2-3 दिन से भूखलो भागि जाइ छी। चाची हम जाइ छी दूरा पर। कैला दूरा पर कैला जेबै? दूरा पर बैठू दुहार पर। जाइ छी खेलै ले। अरे दुहार पर बैठू ना, कोई नहीं है अंगना में, देखे छे दादियो बाबा सब गेले बन बाध। ये खाना बनेलिए ये है कथी पर खाना बनते ये? कथी खाना पर खाना? बनलिए कथी पर खाना बनते? चूल्ही कच्चे, चूल्ही फोड़ देने छले बकरी जे, गैस है ना तो कथी पर हम बनेली खाना? बकरी फोड़े या चाहे नहीं, हमरा खाना चाहिए। काम पर फिर केना जेबै हम? अब जेना जाओ जेना जाओ, भूखल जाओ चाहे खा के जाओ। एक 4-5 दिन से खाना नहीं खैली हन हम। खाना नहीं खेली अहाँके तो ओनाही खा के खा के कहने रहै छी। घर में की है नहीं है एक चिंता रहै है। अहाँ जोर चीज के नहीं देबै सब कुछ तऽ की हम जेबै कथी मौगी में मेहर लोग के कहाँ जेतै लाबै ला? जोर चीज के नहीं दै छी तऽ ओनाहिते जे है से खाना पीना बनाबै तो छी। ओना दितियै रहै जोर चीज के तऽ हम बना के न दिती। हम गैस खत्म हो गेलै तऽ हम की तो हम करियै? नहि। हाँ? भरा के रहियौ। हाँ ई चूल्ही कच्चा है, कच्चा पर खाना बनतै। आ कहै छी धीरे बोलेला, ये। बड़ा एकदम चढ़ल जाइ छी कथी घाट धीरे पर। बोलते? बहुत बर्दाश्त करे, आब धीरे बोले वाला नहीं है। नहीं धीरे बोलबा? नहीं, किया बोलब धीरे? माने कि हमरा से तू ही बोर भऽ गेल हन। तब कथी? अच्छा तब कथी, तू जादे जे है से भटर भटर नहीं बोल। अहाँ जादा लब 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 बीच में नहीं करू तऽ कहि देली हन। माय बाप ये सिखा देलकौ हन तोरा? आँय घर वाला से ना बात करल जा है? ए घर वाला जकर रहतै तब घर वाला के कदर करतै। घर वाला रहतै बेहाया तऽ कथी ओकरा करतै ला अथी कदर? रौद में काम करेला तू ही जा छी? आँय घर वाला रहै है तऽ घर वाला के घर जकाँ रहै है, घर वाला जकाँ। घर वाला कोनो अथी जकाँ नहि रहै है। घर वाला के कर्तव्य नहि तब घर वाला के कर्तव्य करू कदर करू। तऽ हम नहीं करै छियौ। कथी करै छी? कथी करै छी? हाँ आ जूता मोजा लगा के अहाँके की कर खर्चा। हाँ ई हमर सहेली हमर देलक जयमाला पर गिफ्ट ओ, देलक जयमाला में। सहेली। आ ई कोहिबा कोइ हम देलक एगो लिपस्टिक आहे के सहेली देलक हन तऽ दिमाग नहीं है। देख रहल छी एकदम जूता मोजा लगा के। है तऽ किया नहि पहिरब जूता? जब अहाँ केना बीच में टर टर कर छी? हमर देख जूता रहल तऽ छी पैसा एकदम टा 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 करल छी, बुझलियै ना? तऽ कथी कऽ लेबै अहाँ? कथी कऽ लेबै? चलू अभी हम ओकरा जे है ना ए, कथी लेके ले गई ये छोड़ बउआ ये बताओ के मिले ठीक है? हाँ? ये हम बउआ छोड़ दे छोड़ दे। हाँ, तऽ कैला मारै छौ? हाँ, रुक, उन्ना नहीं होतो वा आतरा। आ बोल, आ का का बोल, हाँ का का बोल। कैला मारै छौ? कैला मारे हमरा से जे है से एकदम चढ़ल जाय है, जाइ चढ़ल छै जाय है। बाप को। एकरा हम केना हम छोड़ ना हो। दादा दादा हो। ओ दादा चाची के मारलक को। आ, की भेलै रे? चाची के मारलक को। के मारलकै चाची के? अच्छा किया? बाप रे खाना नहीं बनल के तै ने। खाना है चल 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 छोड़ा देखियो जे है तो कन- देखियो तो देखियो तो ओहो पेट में जे है बच्चा छोड़ा रहो नहीं देते। जल्दी चलो ना नहीं तो बुझलिए कि नहीं? अरे तोरी बाप रे बाप हमरा तऽ चल चलो नहीं है चल डर से। जल्दी चल देखियो। देखो तऽ चल जल्दी चलू ना अहाँ दौड़ के अहाँ के काम करे हतन दे हमरा चले नहीं होइया कनियो। चलू ने चलू ने जल्दी। अरे वाह ई छौड़ा जे है तन बनफुटवा मौगी के मार देता है। जल्दी आबो। आह, अरे वाह देखो तऽ अरे की भेलै रे भुटबा छ रे? वाह, हैया मारी। रे भुटबा हाँ की हुआ? हाँ रे की भेलै रे? की हुआ? रे कथी ले कनिया के मारै छी? मारबै ना है? हैं? हाँ? हमरा से ऊंचा आवाज से बोलता। ऊंचा आवाज से बोलते? ऊंचा आवाज से तोरा पहले अपना ठीक से बजे आबै छौ? हमरा अरे। ठीक से बोलिए आप। छौड़ा जे है मौगी के मार रे देता है। भुटबा छ रे? अरे रे की केलही रे? की कहिया? रे की भेलै? रे हैं? भेलै? हे देखियो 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 रे कनिया हमर पड़ल छै हमर जब अरे हाँ। चल बाहर निकल बाहर निकल बाहर चल, मत बाहर निकल, निकल। बाहर। मौगी के जीवन नहीं देता है। अरे बाप रे बाप ये की भेलै? अरे कनिया के बाहर निकालू ने। है। अरे हिनका बाहर निकाली ने। अरे उठना है कनिया उठना है बाबू उठना। आओ आओ देखो तऽ हमार आओ। बाप रे बाप देखो तऽ हमर बच्चा के केना के मारलक हन। ई छौड़ा के माया नहीं लागे है कोती जब पेट में बच्चा है आए ओकरा मौगी के मारने है तखन से हम अपने जे है हम डाल घर। के जे है कन मरै छी आई मौगी के पेट में बच्चा है आई छौड़ा जे है मारने है। बाप रे बैठू बाप बैठू बैठू हम केकरा कही अपना घर के हाल रे बा। बैठू बैठू। बा बैठा त कनिया बैठा त अरे बा अरे बा तऽ की भेल छलै जे रे? अरे बा अरे बाप रे बा तऽ की भेल छलै जे कनिया के मारलही तू? की हो जा? हमरा से ऊंचा आवाज हम खाना खा ला एली हन। तऽ खाना नहि देलक हन, अभी तक चूल्ही नीप रहल हन। खाना नहि देलकै, खाना नहि देलकै तऽ अहिना लोग बतियाइ छै, इएह तरीका से बतियाइ छै। हैं बेटी पुतोह छै घर में, सब चीज के जोगाड़ रहतै तखन करतै, आ क्यों अहिना करतै? हम जे खोटेला जा छियै, भुखले जेबै हम खोटेला। लाज नहि हौ जे मौगी के पेट में बच्चा है आ तू जे एना मारै छही, आ जे कुछ भऽ जेतै तऽ तोहर नाना करतौ कि दादा करतौ रे इलाज? दादा नाना कोई नहीं होती करता। हमरा तऽ छौड़ा सब जे है हार्ट अटैक कऽ के मारि देतै रे। ए तू तू कनिया के मारली तू? हैं मारबै ना है, आ तू जे मारे छलू अपना घरवाली के, हां से ना है। तोरा एको पाइ विचार और छौ? अहिना लोग बजै छै। छौड़ा जे हम जे है ओकरा समझाइए ना है। तऽ समझेतै लोग के, समझेतै कि मारतै? नहीं, हमरा नहीं शौक है के मारे के। ई शौक के बात भेलै? हां हैं देखियौ अभी जे है रे, तू जे छली हमरा पेट में, तोहर बाबू जे है हमरा एहि हटिया से फेकला चौक पर से, हमरा जे है कन सब कुछ आनि के खियाबै छल, मन के पूरा करै छल। आ तू जे मौकी के मारने छी, तेरो दशा केने छी जे तोरा एको लाज शरम नहि हो रे, विचार नहि हो रे तोरा मन में रे। देखियौ तऽ एकरा कहियो ना कहियो मारबे करू होत ना हो। हां फेर कहै छै हम कहियो ने कहियो मारबे, तू तऽ कहलियै कहियो जे हम मारलियै हँ। कहियो ना कहियो मारबे करू होय। एकर विचार देखियौ जे से एकरा जैसे समझाबै छै, ई सर पर चढ़ल जाय है। बाप माय के देखसा करतै? तू तू कनिया के मारली तू? हैं मारबै ना है, आ तू जे मारे छलू अपना घरवाली के, हां से ना है। तोरा एको पाइ विचार और छौ? अहिना लोग बजै छै। छौड़ा जे हम जे है ओकरा समझाइए ना है। तऽ समझेतै लोग के, समझेतै कि मारतै? नहीं, हमरा नहीं शौक है के मारे के। ई शौक के बात भेलै? हां हैं देखियौ अभी जे है रे, तू जे छली हमरा पेट में, तोहर बाबू जे है हमरा एहि हटिया से फेकला चौक पर से, हमरा जे है कन सब कुछ आनि के खियाबै छल, मन के पूरा करै छल। आ तू जे मौकी के मारने छी, तेरो दशा केने छी जे तोरा एको लाज शरम नहि हो रे, विचार नहि हो रे तोरा मन में रे। देखियौ तऽ एकरा कहियो ना कहियो मारबे करू होत ना हो। हां फेर कहै छै हम कहियो ने कहियो मारबे, तू तऽ कहलियै कहियो जे हम मारलियै हँ। कहियो ना कहियो मारबे करू होय। एकर विचार देखियौ जे से एकरा जैसे समझाबै छै, ई सर पर चढ़ल जाय है। बाप माय के देखसा करतै? एकरा ढेर पीट के छौड़ा देखियौ। हम छोट छियै तऽ की नहि मारियै हम? हां आ उहो न तऽ मारनाइ शौक वाला बात होइ छै। आई बेर आगन छल ओहि के चक्कर में जे है से सोच के मारनाइ। हां सरदुआ मुरी मोचरा, तोरा तऽ कोनो गतर में लाज नहि होइ है, बुझलिही कि नहि? आई कोन बेर आगन है रे, मुरत देखा के लोग मारे है आ गारि दे है मौकी के। हमही कथी आइ आदमी सब देखी तऽ बहू के मारे है कि नहि मारे है? तोरा सिहंता लागे रे? हां सिहंता लागे हौ। हम जे है केस पाइ गेल, बूढ़ भऽ गेली, आ जे केलक से केलक, उ हमरा आब हाथ लगबे देखी तऽ कते मानै है। आ तू जे है बुझाबै छै कहियो तऽ हमरा बाबू के भरल पेट बच्चा में आ भोगिया जे मारे है एना का किछु भऽ जेतै एकरा हम इएह लाठी से कपार के मारि देबै कपार के। गलती करके तऽ अहूँ गलती करब, एहनो कोनो बात छै? बाप रे एकरा की हेतै, ओकरा मारलकै हन तऽ टेंशन में हमरा दिल घबरा रहल है। बाबू चुप बेटा। की भेल, की भेल पुछियौ ने कनिया के। कनिया बाप रे की भेल ये, दर्दो होय है? पेट में दर्द गाय में गए बाप भ गेलै। ई छौड़ा हमरा जे है हमरा शौक लागल है जे हमरा एगो पोता पोती होइत रहे, हमरा ई मन के बात पूरा नहि होइत साला धुआ। एकरा जे है कन केतबो समझाबै छियै बनभुटवा के तऽ बुझै नहि है बात के। हे हे अरे कनला खिजला से नहीं हैत, लो चलू हिनका डॉक्टर लग लो चलू न यौ, लो चलू डॉक्टर लग लो। लोक सब हो हमरा पुतहु के लो चलू न यौ, पकड़ू ना तू ने पकड़बही कनिया के, हम पकड़ियौ कह लेला दशा एकदम मारि बजे छै। शौक पालने छै शौक। इधर ने इधर ही ने लोन चल रे, चल डॉक्टर हमरा जे पुतहु के किछु हम धरियै जिया नहि देबौ। ए सुनो सुनो सुनो, हिनकर हालत खराब छै, एगो काज करू कनिया के एहिठमा सुता दियौ, आ हम की कहै छै जाइ छी डॉक्टर के बजबै लए। जल्दी बतियाउ ने यौ। ठीक छै हम डॉक्टर के रे बौआ चल तू हमरा संगे चल तऽ साइकिल पर हमरा चढ़ेने चल तऽ डॉक्टर के ओहिठमा हम जाइ छी। कनिया पर सुतऽ तऽ है, बाप रे बाप, कनिया सुतऽ न है रे बाप रे, रे बाप सुतू न है गाय ने गाय हमरा रे सुतऽ रे जो न रे रे जते बाजे कनिया ले खोज देलक हमरा पर तुहार में फंस रे जो रे फुटबा रे जो न रे जोन जोन दा रे भोगिया रे निर्वंशा जो न रे। बाबू हो हमरा पुतहु के की भऽ गेलै बाप रे गई ने। ए जल्दी आउ ने यौ लऽ के डॉक्टर के यौ।